लऽ ले, पैसा अछि अहाँके जे सी डी जंक्शन, अहाँ सबके देखा दी। आओर पानि जे छै से अखन तक जे छै हमर सबके साथ नहि छोड़लक। पूरा केहन फील भऽ रहल छै? फील तऽ बढ़िआँ भऽ रहल छै। कतऽ कतऽ मसाज भऽ रहल छै? एखन तऽ पैर मे। प्रणाम मिथिला, हम मालिक झा, अहाँ सबके फेरसँ एकटा नवका ब्लॉगमे स्वागत कऽ रहल छी। तऽ एहि बेरके जे ब्लॉग छै से किछु अलग छै। पानिमे हमसब निकलि गेल छी एकाएक। जे छै से हमरा सबके काल्हि जे छै से विचार भेलैए आ एकाएक हमसब जे छै बाबाधामके ट्रिप पर निकलि गेलहुँ हेँ। हम, जीतू आओर मुरारी आओर हमर भाईजी विशाल जे से, तऽ हमसब जे छै से बाबाधामके ट्रिप पर निकललहुँ हेँ। अहूँ सबके जे छै हमरा सङ्गे सङ्गे बाबाधामके ट्रिप करबाके, बाबाके आशीर्वाद सब बनल रहतै एनाहे, तऽ सब आदमी एन्जॉय करब बाबाधाम। मौसम तऽ बहुत खराब है लेकिन मौसम देखियौ ने, आइ जे निकललियै से जे 12 बजे जे छै से रौदा जे खतम भेलै आ मेघ जे लागल है से 12 बजेके बाद से मेघ लगले छै। तऽ उएहमे जे छै से हमसब जे छै से मेघ लगलेमे लेकिन केनाहु कऽ विदा भेलहुँ हेँ। आब एतऽसँ जायब आ गंगा सागर ट्रेन पकड़बाक छै। तऽ राजनगरसँ की केना पकड़बाक छै, केना ट्रेनके यात्रा चालू करबाक छै, से अहाँके पूरा डिटेल दैत रहब आओर ट्रेनके जर्नीके बारेमे अहूँ सबके बताबैत रहब। एखन जे हमरा सबके आयुष देखै छियै पाछाँमे, हुसैन जी हमरा सबके विदा कऽ रहल अछि दुखद मनसँ। कहलियै अगिला बेर तोरा सबके पैरेवलामे लऽ चलबो। तऽ एहि बेर जे छै से हमर सबके यात्रा ट्रेनके सङ्गे छै। तऽ आब केना केना हमर सबके जर्नी चलि रहल छै आओर जेबै से अहूँ सब देखैत रहू आओर बनल रहू ब्लॉग पर। तऽ घरसँ निकललाके बाद जे छै हमसब अहाँके राजनगर स्टेशन पर पहुँचलहुँ। सबसँ पहिले एतऽ जे छै अहाँके 4:30 बजे हमरा सबके गंगा सागर गाड़ी छै। तऽ गंगा सागर ट्रेन जे छै से पकड़ब आओर 4:30 बजे ताहिके बाद ई गाड़ी जे छै से डायरेक्ट अहाँके जे सी डी लऽ जेतै, मतलब आगाँ तक जाइ छै, कोलकाता तक जाइ छै। तऽ हमसब जे छै से एकरा एहिसँ जे सी डी जाकऽ उतरब। आओर आदमी सब जते भी छियै, जेना तऽ जेना मानि लिअ जे राजनगरके छी, मधुबनीके छी, दरभंगाके छी, कतहुके भी आदमी छी, सब आदमी ई गाड़ी पकड़ि कऽ जे छै बाबाधाम जा सकै छी। तऽ जे सी डी हमसब मतलब जेना 4:30 बजे साँझमे पकड़ब आओर अहाँके ओतऽ 12 बजे रातिमे उतारि देतै। ओतऽ जे छै कनी काल वेट कऽ कऽ ताहिके बाद जे नहा सुना कऽ 4 बजे लाइनमे लागि जाउ। एक नम्बर गाड़ी छै हमरा सबके लेल। तऽ जते आदमी छै से तऽ इएह गाड़ीसँ हम ज्यादातर जाइ छै, तऽ हमहूँ सब जाइ छी इएह गाड़ीसँ। इएह छै अहाँके राजनगर स्टेशन, जकर जे छै से एखन देख सकै छियै हालत। आओर एखन हल्का हल्का बूंदाबांदी सेहो भऽ रहल छै। ओतऽ अहाँके निकलिते देरी अहाँके बूंदाबांदी स्टार्ट भऽ गेल रहै। आब जीतू सब जे छै से अहाँके टिकट कटा रहल अछि टिकट काउंटर पर। टिकट कटा रहल छै, लऽ लेलियै टिकट? हम तऽ लऽ लेलहुँ हेँ। देख सकै छियै, बिना टिकट यात्रा नहि करबाक चाही। ट्रेन के घाटा में नहीं दिया। हँ, ट्रेनके घाटामे नहि दियौ। टिकट काउंटरमे तऽ टिकट कटेलहुँ हेँ एखने। आब ताहिके बाद आब निकलल जेतै। इएह छै दृश्य, बूंदाबांदी देख लियौ। तऽ देख सकै छियै से ट्रेन जे छै से राजनगर लग आबि गेल अछि। आब हमसब इएह ट्रेन पर, गंगा सागर ट्रेन छै, अगरे पकड़लहुँ हेँ। आब इएह ट्रेन हमरा सबके जे सी डी तक लऽ जायत। अखनो पानिके मौसम छेबे करै, टिप टिप चुबि रहल छै, देखै छियै पानिके धार। लेकिन एक तरहसँ गर्मीके हिसाबसँ ठीक छै मौसम। राजनगरमे तऽ हमसब जे बैसलहुँ अहाँके, तऽ ओतऽ भीड़ तऽ नहि छलै, हमरा सबके उम्मीदो नहि छलै जे ओते भीड़ हेतै। लेकिन मधुबनी अबिते देरी जे छै से आइ कहाँ दिन BPSC वला सबके एग्जाम छलैए, से एग्जाम जे छलै से अहाँके जते छलै से पूरा भरल छलै, पूरा ट्रेनके हमरा सबके भरि देने छलैए। समस्तीपुरमे जाकऽ ई सब खाली भेलै से अहाँके वीडियो बनाबितहुँ किछु से सास बस नहि छलै अहाँके। कहूँ तऽ पानिके बोतल तक लए हमरा सबके अहाँके प्रलय भऽ गेल छलै। ताहिपर से जे छै समस्तीपुरमे 5 मिनट लए रुकलैए, तऽ कहलियै जे सीटपर से उठबो करब सेहो प्रलये छै। ताहि दुआरे सीटपर जखने उठब तऽ आदमी सब बैसहो लए ओतबे धड़फड़ायल छै। तैयो जे छै से अहाँके बुझियौ किछु ने किछु तऽ 50% हल्लुक भेलैए। आ मुरारी देखियौ या तऽ पानिके बोतल लऽ कऽ एखने आयल है हमरा सबके रेल नहीं लगा मुरारी। बाहर छै कि नहि भीड़? बाहर भीड़ छै मुरारी की ना? बाहर में नहीं भीड़ छै। इएह जे छलै बीपीएससी वाला सिर्फ समस्तीपुर तक भीड़ छलै। मेनली अखन जे छै से अहाँके रातिके बाजि रहल छै 8:30। आब हमरा सबके जे छै से अगला जंक्शन जे छै सीधा 100 किलोमीटर बाद छै झाझा, आ ओहिके बाद छै अहाँके जे सी डी। तऽ मतलब बुझियौ दुएटा स्टेशने छै। तऽ जे फ्यूल त्यूल भरबाके, एक बेर पानि हमसब लेने रहौं समस्तीपुरमे। आब 3टा मुँह होइ छै तऽ 1-2 लीटर पानि तऽ अहाँके पार भए जाइ छै। तऽ आब जे छै से फेर पानि तानि लेबाक अइ, तऽ पानि तानि कहलियै जे सब बौआ फ्यूल त्यूल भरबाक छौ, जे खेनाइ पिनाइ खेबाक छौ से एतै कऽ ले। ताहि दुआरे पहिले कहलियै पानि तानि लऽ लेल जाय। छै पानि छै एतऽ पूरे ट्रैक छै। पानि छै बोतल? पानी का बोतल दे दीजिए। अंकल, पानी बोतल दीजिए, दो को दीजिए, दो को। एक हमको। दो दीजिए, दो। तो पानी लऽ ले, दीजिए पैसा नहीं। ई जे छै से हमसब अखन पानि तानि बोतल लऽ कऽ फूड ट्रैक वाला जे जंक्शन छै बरौनीके, ओहो नुनू की करबो, तऽ उएह जंक्शन पर हमसब जे छै आबि कऽ अखन फ्यूल त्यूल भरि रहल छी आ ताहिके बाद आगाँके लेल हमसब रवाना हेबै। आब जे छै से अहाँके झाझामे जे छै से अहाँके मौसमो कनि पनियाले जकाँ छै, तऽ ओतऽ जे छै अहाँके कनि हॉट टी के हमसब कहलियै आनंद लऽ ली, ताहि दुआरे टू अर्लीए चलि रहल छै अहाँके टाइम। जेसीडी तऽ जेसीडी मे हमसब उतरे वाला छी। इहो सब बेगूसराय से छथिन, इहो सब अहाँके उतरता जा रहल छथि बाबे धाम अचानक। हावड़ा, हावड़ा। अच्छा, हावड़ा जा रहल छथि सब। हमरा सबके तऽ बाबा धाम जेबाक तऽ जे बिफोर टाइम छै, तऽ कहलियै आधा घंटा एखन तऽ 15-20 मिनटके रुकावट छै, तऽ पहिले चाय ताय कनि मारि ली, दुआरे मौसमो ठंडा भऽ गेल छै, छै कि नहि? उएहमे छी। झाझा स्टेशनके नजारा छै, देखा दू हुनका सबके। फाइनली जे छै से हमसब अहाँके 12 बजे रातिमे जे छै ऑन टाइमे बुझियौ जे सी डी जंक्शन पहुँच गेल छी। आओर अखने जे सी डी जंक्शन पहुँचलहुँ हेँ तऽ ओतऽ जे छै हमरा सबके एखन 1-2 घंटा 3 घंटा वेट करबाक अइ। ताहि दुआरे जे छै विशाल हमर सब भाई जे छै सेहो आबि रहल अछि पटनासँ। सब आदमी ताहिके बाद सङ्गे भऽ कऽ आ 4 बजे तक सोचने छी जे नहा सुना कऽ हमसब स्नान ध्यान कऽ कऽ लाइनमे लागि जेबै। तऽ एखन जे छै से फिलहाल जे सी डी जंक्शन पर छी। अहाँ सबके जे सी डी जंक्शनके दृश्य देखबै छी। इएह अछि अहाँके जे सी डी जंक्शन, अहाँ सबके देखा दी। आओर पानि जे छै से अखन तक जे छै हमर सबके साथ नहि छोड़लक, पूरा झमाझम बारिश एखनो अहाँके भए रहल छै। आ जीतू जे छै हमर सबके से विशेष थाकि गेल नहि मुरारी? जीतूके हालत खराब भऽ गेल छनि एकदम। देख नहि छै, मसाज करा रहल छै। मसाज तऽ जीतू जे छै से देखियौ, जीतू जीके मसाज चेयर पर देखियौ, हिनका जे छै 50 रुपैआमे छै से 10 मिनटके मसाज लऽ रहल छै। केहन की मोजा केहन फील भऽ रहल छै? फील तऽ बढ़िया भऽ रहल है। कतऽ कतऽ मसाज भऽ रहल है? एखन तऽ पैर में भऽ रहल है, पीठी में, माथा में, सब में भऽ रहल है। सबसे मतलब 10 मिनट के दबा देलक पूरा। पूरा दबा देलक ने जीतू। ई जे छै अहाँके मसाज चेयर पर छथि, मसाज के पहिले की लऽ लिअ आनन्द। जे मानि लिअ जे आदमी सब चलि कऽ आबैए तकरा सबके लेल बढ़िआँ छै ने सुविधा ई। 10 मिनटमे एकदम फ्रेश करै छै, तऽ सएह वला सुविधाके जीतू एखन आनन्द उठा रहल छै। तऽ पूछि रहल कहलियै ने जे अहाँ रिव्यू लऽ कऽ देखियौ, तहनो हमसब फेर हमहूँ सब प्रयास करबै जे की छै की नहि एहिमे बढ़िआँ। देखै छियै पूरा जे छै अहाँके माथाके एकदम दबा दबा के छाती ताती के ओ 4 फीट ऊपर उठबै छै, नीचा घसबै छै। तमाम लोको सबके भीड़ लागल छै हिनका देखै लए, हिनकर बॉडीमे की असर पड़ि रहल छै। आब ओहिमे जे छै अहाँके कहै लए तऽ लिखल तऽ छै, अहाँके देखबै छी। ओतऽ जे छै अहाँके तऽ लिखल छै अहाँके pain relief, good for health and full body relax. आब कते बॉडी रिलैक्स हेतै से तऽ अहाँके एकरा उठलाके बादे हमसब बुझबै कि जे बॉडी रिलैक्स भेलै हँ कि हिनका उल्टे हिनका शरीरके चीर फाड़ि देलकनि हँ। 4-4 फीट एखन उठा उठा कऽ बजारि रहल छै। स्टेशन पर जे छै ने अहाँके से 2-3 घंटा बैसनाइ जे छै से व्यर्थ छै। अखन मानि लिअ होटलो लऽ लेब तऽ सारके काल्हि रातिमे चेक इनो करायत तऽ 1 बजे रातिमे, ओहो 1 बजे रातिमे फेर काल्हि कतऽ बौआयब? होटलो तऽ भोरेमे लेत आ पूजा पाठ कऽ गेलै ने। तऽ 30 टाकावला देखै छियै ई लिखल छै पैक फ्री पन्नी। आ फ्रीके पन्नी कतऽ देतै? वही 30 रुपैआवला पन्नी देलक है। आब जे छै से हमसब लुङ्गी तुंगी ओढ़ब कनी काल। इनका देखियौ। मुरारी जी हँ, विश्राम गृहमे चलि गेल छथि। एकदम। बोतल देलखिन है तरमे। सिनेमा, सिनेमा देखियौ, सिनेमा इनकर। सिनेमा तिनेमा देखियौ। हम लुंगी निकालै था। लुंगी निकालि कऽ टांग पसारि कऽ एतै जे छै 2 घंटा रेस्ट कए लेतै आ ताहिके बाद निकलल जेतै बाबा के धाम के। बोल बम। बोल बम। बोल बम। ए बम सब सब बहुत बम छै। बम सब देखा रहूँ। काल्हि वाला जे ब्लॉग छलै ने से कनि थकावटके कारण जे छलै से काल्हि ओकरा एंड कऽ देने छियै। तऽ ब्लॉगमे अहाँ सबके देखेलहुँ हेँ जे ओना जे सी डी एलहुँ हेँ, ओहिके बाद बस एकटा हमरा सबके ऑटो लेबाक छलैए, ऑटो लेलियै आओर ओहिके बाद हमसब बस एकटा रूम लेलहुँ हेँ। एखन वएह ठाम रुकल छी। तऽ बेसी थकावटके कारण ब्लॉगके हम पूरा नहि कऽ पेलियै। तऽ आब जे अगिला वला ब्लॉग छै, अहाँ सब जे छै ई ब्लॉग देखलाके बाद पार्ट 2 के लेल अहाँ सब वेट करू। एहि ब्लॉगमे अहाँ सबके बाबाधामके जे पूरा यात्रा होइ छै आओर बाबाके जे जलाभिषेक हेतै, सबटा अहाँ सबके देखायल जायत। तऽ अहाँ सब अगिला पार्ट देखनाइ नहि बिसरब।